ह्रस्व हर संग हरि केर हृदयगामी मैथिल आ मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी, जे संभवतः मिथिला के तमाम जाति, धर्म, लिंग, वचन आदि केर समसामयिक डिजिटल मैथिल के उपनाम सँ वैश्विक जगत में जानल जाय ताहि लेल एक अथक प्रयास कऽ रहल अछि। तैं अपनेहु सँ आग्रह अछि जे मिथिला टीवी के सब्सक्राइब करू आ परिजनों सँ कराउ। मिथिला टीवी के टीम के अधिक सँ अधिक ऊर्जावान बनाउ ताकि मिथिला टीवी अपनेक हर सुख आ दुख के प्रवास करेबाक पहल में सफल भ सके। ध्यानप्रद विषय अछि जे मिथिला टीवी मिथिला के संस्कृत आ संस्कृति जे विलुप्तिक कगार पर सँ आब नहि खहरय ताहि केर लेल मिथिला टीवी केर शक्ति के सेहो पुनः उत्प्रेरित कऽ रहल अछि, पुनः उत्प्रेरित कऽ रहल अछि। आउ अपने स्वयं देखू जे मिथिला टीवी की कऽ रहल अछि। हे मैथिल, मिथिला टीवी आइ अपने सबके ओहि शक्तिसँ रूबरू करा रहल अछि जे अपार प्रतिभा के धनवती छथि। तँ ओहि प्रमेय के प्रमाण दऽ रहल अछि जे हम ही नहि हम सब छी मैथिल, हम सब छी मैथिल। आइ सम्पूर्ण जगत मैथिलमय अछि, किन्तु अपनेक परिचय की अछि? अपनेक परिचय की अछि? आउ, आब सर्वप्रथम अपनेके परिचय करबैत छी ओहि मैथिलसँ जे विदेहक मिथिलासँ बिलोंग कऽ रहल छथि तँ रेगिस्तानसँ मिथिलाक कुशलताक कामना कऽ रहल छथि। हेलो, मिथिला टी वी देखनिहार सम्पूर्ण श्रोतागणमे हम दिलीप कुमार मण्डल जय मिथिला जय मैथिलीके अभिवादन करै छी। सङ्गे सम्पूर्ण मिथिलाञ्चलक रहनिहार श्रोता समान अधिकार सम्पूर्ण श्रोतागणके हम इएह कहऽ चाहब जे ई Mithila M S T V YouTube चैनलके जादासँ जादा सब्सक्राइब करी आओर मिथिला विकासके लेल नव डेग बढ़ाबी। सम्पूर्ण मैथिल, सम्पूर्ण गीतकार सङ्गीतकार, जतेक भी कवि छी, कवित्री छी, हुनका सभ गोटेसँ हमर अभिवादन अछि, प्रार्थना अछि जे ई मिथिला एम एस टी वी के, मिथिला टी वी के अगाड़ी बढ़ाबी आओर मिथिला मैथिलीके लेल एकटा नव डेग बढ़ाबी, नव पैगाम आओर अंजाम दी। तऽ एहि श्रममे हम सम्पूर्ण गायक सिंगर जते भी व्यक्ति छी, साहित्यसँ जुड़ल व्यक्तिके साहित्यिक अभिवादन अछि। सङ्गे सम्पूर्ण बन्धु बान्धवमे हम दिलीप कुमार मण्डल नमस्कार करै छी, कोटि कोटि नमन करै छी। तली अपने सब गोटेके बीच हमर प्रस्तुति एकटा मिथिला वर्णन, जे मिथिला वर्णन प्रकाश झा जी रचने छथि, एकरा रचना कयने छथि, गीत सङ्गीत हुनके छनि आ एहिके गयने छथि पद्मभूषण अवार्डसँ सम्मानित कलाकार उदित नारायण झा जी, जेकि हम अपना स्वरमे गाबऽके प्रयत्न कऽ रहल छी। तऽ अपने सब सुनी आओर आशीर्वाद दी। आओर ई वीडियो हम रिकॉर्ड जे कऽ रहल छी ओ सऊदी अरबसँ कऽ रहल छी आओर मिथिला मैथिलीके प्रति एकटा अपन रुचि लागल यऽ आओर माँ मैथिलीके सेवक छी, तैँ ई वीडियो अपने सब गोटेके बीच हम प्रस्तुत कए रहल छी। तऽ आशीर्वाद दी अपने सब गोटे, क्रिया प्रतिक्रिया जरूर दी। नीक लागै तऽ ओहो प्रतिक्रिया दी आओर बेजाय लागै तऽ ओहो प्रतिक्रिया दी। तऽ अपने सब सुनी ई गीत मिथिला वर्णन, सुनू मिथिलाके बात, करी मिथिलाके गान। सुनू मिथिलाके बात, करी मिथिला के गान। सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान। सुनो मिथिला के बात करी मिथिला के गान, सुनो मिथिला के बात करी मिथिला के गान। एतहि मंडन अयाची के गाम छै, एतहि अयलथि महीष धरि उगना के भेष। अपन मिथिला के गाथा महान छै, एतहि अयलथि महेश धरि उगना के भेष। अपन मिथिला के गाथा महान छै। सुनू मिथिला के बात करी मिथिला के गान, एतहि मंडन आयाची के गाम छै। एतहि अयलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। एतहि अयलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। बहै पुरवा संग पछिया ई झुमि झुमि के, चले अंगना दुअरिया के चुमि चुमि के। बहै पुरवा संग पछिया ई झुमि झुमि के, चले अंगना दुअरिया के चुमि चुमि के। देखू मिथिला नगरिया के घुमि घुमि के, देखू मिथिला नगरिया के घुमि घुमि के। एतहि उपजै मखान केहन लोहरै छै धान, देखू गिरहथ के ओठवा में पान छै। एतहि उपजै मखान केहन लोहरै छै धान, देखू गिरहथ के होठवा में पान छै। एतहि अयलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। सुनो भक्ति सँ भरल विद्यापति के गीत, ये उगना महादेव के लगै छनि नीक। हो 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 आ। सुनो भक्ति सँ भरल विद्यापति के गीत, ये उगना महादेव के लगै छनि नीक। लगै मिथिलाई अपन कैलाशक प्रतीक, लगै मिथिलाई अपन कैलाशक प्रतीक। छियै बिसपी ई गाम पुछो उगना के नाम, देखो उगनही लए पीसल ई भांग छै। छियै बिसपी ई गाम पुछो उगना के नाम, देखू उगनही लए पीसल ई भांग छै। एतहि अयलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। अयलथि सीता स्वयंवर में लक्ष्मण संग राम, हे यौ मिथिले में बसै जनकपुर सन धाम। जय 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 मैया जानकी, जय माँ जय माँ जय जय माँ, जय माँ जय माँ जय जय माँ। अलथ सीता स्वयंवर में लक्ष्मण संग राम, हे यो मिथिले में बसै जनकपुर सन धाम। लिया जनकक सिनेही वैदेही के नाम, लिया जनकक सिनेही वैदेही के नाम। जिनक पावन छै त्याग छियै मिथिला के भाग, जिनक पावन छै त्याग छियै मिथिला के भाग। जिनक पाहुन में लक्ष्मण संग राम छै, जिनक पावन छै त्याग छियै मिथिला के भाग। जिनक पाहुन में लक्ष्मण संग राम छै। एतहि अयलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै, अपन मिथिला के गाथा महान छै, अपन मिथिला के गाथा महान छै। आओर बहुत नीक एकटा गीतके झलक हम दैत तकर बाद अपने सबसँ विदा लेब। घुमि आउ बम्बई सहरिया, घुमियौ चारू धाम, घुमि आउ बम्बई सहरिया, घुमियौ चारू धाम, स्वर्गोसँ स्वर्गोसँ सुन्दर यौ भैया, स्वर्गोसँ सुन्दर यौ भैया, अपन मिथिला धाम, स्वर्गोसँ सुन्दर यौ भैया, अपन मिथिला धाम। आओर एकटा कुंज बिहारी जीके गीत जे छै कतहु ने कतहु मिथिलाके लेल गुमानवला बात छै, आओर हम मिथिला छी, हमरा गौरव अइ जे हम मैथिल छी आओर मिथिलेमे रही मिथिलेश कहाबी। तऽ बहुत नीक अपने सब गोटेके बीच तऽ नीक गीतके चयन करी, हमर एतेक कोशिश रहैए। तऽ कुंज बिहारी जीके गीत एक आब दोसर दिनके वीडियोमे गायब, गुमान छै हमरा हम छी मिथिलाके, जे गीतके बहुत नीक जकाँ सजेने छथि अपना सुमधुर स्वरमे कुंज बिहारी जी। आओर हमहूँ कोशिश करब जे हुनका बराबरीमे नहि तऽ ओतऽ धरि पहुँचाबी आओर नीकसँ नीक गीतके चयन करी। तऽ सम्पूर्ण गोटेसँ हम विदा लऽ रहल छी, हम दिलीप कुमार मण्डल। तऽ अपने सब जादासँ जादा ई Mithila T V, Mithila M S T V के यूट्यूब चैनलके जादासँ जादा सब्सक्राइब करी आओर अगाड़ी बढ़ाबी Mithila M S T V के, जे मिथिला मैथिलीके लेल एकटा नव डेग आओर नव शुरुआती हुए। तऽ अपने सम्पूर्ण गोटेसँ हम दिलीप कुमार मण्डल विदा लऽ रहल छी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। अहाँ सभक दिन सुखमे बीतै, आनन्दमे बीतै से आशा करैत आओर अपने सभक आशीर्वादके प्यासल हम दिलीप कुमार मण्डल। तऽ अपने सब आशीर्वाद दी आओर एना ही हमर गीत सङ्गीत सुनैत रही आओर हम गाबैत रहब अपने सब गोटेके लेल। जय माँ मिथिला, जय माँ मैथिली। धन्यवाद जे अपने तटस्थ छी। आब अपने के परिचय करबै छी ओहि शक्तिसँ जे कहियो मिथिलासँ बिछुड़ि मूक भऽ गेल रहथि, मुदा आइ अपने स्वयं अपना दृष्टिसँ देखू जे ओ कोना कविता पाठ कऽ रहल छथि, आइ ओ कोना कविता पाठ कऽ रहल छथि। मिथिके आँचलसँ आब लाल कनि होइयौ पैघ दिवस भेल आब। मिथिके आँचलसँ आब लाल कनि होइयौ पैघ दिवस भेल आब। कहिया तक रचना करब काव्य सौन्दर्य वाक्यसँ भरल भाव अछि व्यवहारिक रीति सबल कर्तव्यक साथहि बोध जकर। पुनि भेद रहल अछि संकीर्णताक डोर जतय नहि सोझरायल एकहु छोर। छथि इर्द गिर्द रमणी रमल वा दुखित दीन नारी फसल। आब भेल भोर उठि जाउ जागि, आब भेल भोर उठि जाउ जागि, लय संकल्प रचू इतिहास भागि। चाहु ओर प्रत्यक्ष अछि शोर मचल, चाहु ओर प्रत्यक्ष अछि शोर मचल, मैथिल मिथिला भेल छथि निर्बल। मिथि नहि रहली कनियो दबल, मिथि नहि रहली कनियो दबल, छनि आइ स्फूर्तिक ओज आ मस्तिष्क सबल। छनि आइ स्फूर्तिक ओज आ मस्तिष्क सबल, अपनहिसँ ओ गढ़ती पुरान, अपनहिसँ ओ गढ़ती पुरान, जँ भेद मेटायब अहाँ अपना जानि। कहू कोन दिशा नहि गेल रहथि, कहू कोन दिशा नहि गेल रहथि, हर सुख दुख के भागी भेल रहथि। किए नहि भेल हुनक परिचय, किए नहि भेल हुनक परिचय, मिथि छथि आहत आ व्यथित सदय। हम कविता झा अपने सबके प्रणाम करै छी। पुनः एक धन्यवाद। मिथिला वह थिक, मैथिल की थिक। मिथिला वएह थिक, मैथिल के थिक, युग ई जँ कलयुग थिक, युग ई जँ कलयुग थिक तँ ई गीत कोन थिक, ई गीत कोन थिक। निर्णय करू अपने अपनहि विचारसँ जे ई विद्यापतिक थिक या आधुनिक थिक। धन धन नगर अयोध्या की धन राजा दशरथ रे ललना रे धन्य कौशल्या रानी के कोर की राम जन्म लेल रे ललना रे धन्य कौशल्या रानी के कोर की राम जन्म लेल रे। आबथु पुरहित पंडित पोथी के लेने रे ललना रे पुनि देखू राम लग्न कोन तिथि जनमल रे ललना रे पुनि देखू राम लग्न कोन तिथि जनमल रे। नवमी नक्षत्र राम जनमल दिन दिन बढ़ता है ललना रे बारह बरख के रहेता कि बन खंड सेवता रे ललना रे बारह बरख के रहेता कि बन खंड सेवता रे। एतबा सुनल राजा दशरथ सुनि मन बेकल भेल रे ललना रे घर सो कहथि कौशल रानी सुनु राजा दशरथ ललना रे बाझिन पद मोरा छूटत कतहु राम जीवत रे ललना रे बाझिन पद मोरा छूटत कतहु राम जीवत। धन्यवाद हे सती सुधी सर्वज्ञ मैथिल, मिथिला टीवी के तत्क्षण सब्सक्राइब करू। जौं कऽ लेने छी तँ कोटि कोटि धन्यवाद। जौं जखन जहिया जतय जहिना जे किछु मिथिला टीवी के खगता बुझाय तँ संपर्क करू। मिथिला टीवी संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.